अते किसका भला कोई पौधे कमल तर में कते महक ले कते किसका छी। बुझिए, पैखाना के टाइम हो गया था, पौधेंगे नहीं हाँ? अरे जब पैखाना का टाइम हो तो जाओ ना मोर मैदान। चलो चलो, हमको दिखा दो रास्ता कहाँ है। हाँ। लैट्रिन करने का। अरे हाँ। हम कहाँ से जाए? जाओ बाहर में भौजी भौजी के कहबे। अरे तुम चलोगी ना साथ है? ना ना ना, ना, हम नहीं जाब। बुझिए, आप जो है पत्नी को दुख सुख में जो है पति को साथ देना चाहिए था। आए हमको दिशा लग गया, चलो ना। अरे दिशा लगल तो जाओ ना, आते गन्हैले गन्हैले आवाज छोड़े छी। ओह। भौजी छे बाहर में, जाओ ना नहीं यहाँ। जाएगी तो हमको जाने दो आके। जाओ। वैसे भी हमको प्रेशर लग गया। ओह जाओ बाहर जाइते छी, छोड़ना घर में जरूरी नहीं छे। आहा, छी, घर के महका देलकै। आह। भौजी। छिया। आब जाके जे छै हम फ्री भेलहुँ, कियाकि एकटा नोन छल या दर दुनियामे, आ ओकरा जे छै नीक घर बर जे छै बढ़िआँ से मिल गेलैए, आ विदा भऽ जेतै तऽ ओहो टेंशन फ्री भऽ जायत। तऽ कहलियै ताले जे छै कनि काम तऽ किछु किछु कऽ लै छियै, पाहुन सब डरेमे छथिन ताले। भौजी। हाँ। ये दरभंगा वाली भौजी। की भेल मान जी? कहलहुँ की दूर जाओ। भौजी। शर्मो नहि। दिशा लागल है हमरा, कतऽ फिर आई? कनि हमरा जगह देखा दिअ। केओ नहि जे केकरा कहियै, केओ नहि छै। कहली मेहमान जी, लोटा में हम पानि दऽ दै छी आ एहि दूर जे छै मैदान तरफ चलि जायब, ओमरे गहूम वाला खेती सबमे जे छै बचि जायब। जा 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 भौजी, ई कोन बात अहाँ बाजि देलियै का? आँय, अरे हम अनजान आदमी छियै, कहाँ जेबै कहाँ नहि, हमरा कोनो ठो ठेकाना है? आँय। बात तऽ सहिए कहलियै, हमहूँ केहन माथा जे छै हमरो अथी भऽ गेलैए। सही बात, नया लोक तारि छै, केना ई पाहुन अकेले जेतै, केना मालूम होतै? केओ रहबो करतै तऽ कहतियै जे लऽ जाय ला। भौजी, ये दरभंगा वाली। किया बौआ? हाँ। अरे टेंट वाला के पैसा दियो ना, हमरा कते बार फोन केलकै जे आपने अथी साटा दिलवाए है तो पैसा काहे नहीं दिलवा यौ रहे? बौआ, केला हमरा बेइज्जती करवावे छी? पैसा तऽ भौजी, हम देबे करै छी, टेंट वाला के पैसा से बाकी छै। कहली कि की कनि बात? एकटा काम करू, हमर पाहुन के जे छै कनि मैदान तरफ लऽ जे बुआ, केओ नहि छै। जा, आब हम हम कैला लऽ मौगी जइयै? भऽ के हमरा केना पास लऽ भौजी जइयै? टाइम के हे, उम नहि है। हे बाबू ने कनि लऽ जइयो, मेहमान जी कतऽ जेतै, कनि हे लऽ जइयो। हाँ, अपने उम्हर से डिब्बा डुबी लऽ लेबै कनि पाहुन के। अरे, कोई जल्दी जा। दिक्कत नहीं, कोई आउ तहन हम पैसा जे छै रख। ठीक है, ठीक है पाहुन जी, ना, चलिए। जाओ, सारे लागत, जाओ। हाँ, घबराने का कोई बात नहीं। हाँ, चलिए, कोई टेंशन दिक्कत नहीं कीजिए। नहीं। आइए। बुझियो हम केना जतियै। पाहुन यौ कनि हँसियौ ने, अरे की भेल हमारा से बोलू यौ। बाप क्या हुआ बाजू? आय बाप क्या हुआ बाजू का माथा पची के ने बाजियो हंसियो, बाजियो हंसियो। अरे हमरा ई पहले बताओ कि झड़ा कत्ता हम फिरब? आय झाड़ा फिरना है? चलिए ना, चलिए ना, ले चलते हैं। तखनी से हमरा दिशा लागल है, ई गप में फंसेने है, हमरा गप में अरे फंसेने है। कहे कहाँ तक आप पढ़े हैं? फिर फिर क्या क्या पूछ रहे हो? क्या पूछ रहे हैं आप? हाय? मतलब- आप कौन होता पूछे मन आपको क्या पूछे मनाते हैं? अरे अहाँके सार लगब, एना बाजै छी जे जेना लगै छी हम देखिए अहाँके साला लगेंगे तो आप जो है साला की तरह रहिए, बुझे कि नहीं? ताला मत मानिए। ओ ई सब छोड़ू, कल ई कते के लेलियै हन आयो? फिर हम कह दिए ना कि बदतमीजी नहीं कीजिए। अरे हमको जल्दी बताए, हम झगड़ा कहाँ फिरेंगे से बात कहिए। यौ अहाँ पाहुन छी कि कथी छी यौ? महा हुड आदमी छी आँय? हम हुड़ हुड़ बोलेगा, हुड़ बोलेगा हमको, हुड़ बोलेगा, हाँ, ओह। हुड़ बोलेगा हमको। ओ भगवान, मारबै यौ, तमसा किया जाइ छियै ना? हम साग झाड़ा फिराने आए हैं तो आदमी नहाते रहिए, बुझा कि नहीं बुझे? लबा लबा नहीं बोलिए। अच्छा ठीक है, चलो। पूरा जो है पूछे देली तऽ की जीवनी भऽ गेल यौ? पूछना पूछने के लिए तैयार है। जीवनी चलो। तुमको बता दे हम अपना जीवनी, चलो, क्या नीचा करते हैं, चलो। क्या नहीं करते हैं, कितना पढ़े लिखे हैं से। बाप की अलुआ कहाँ हमरा फंसा देलक दरभंगा वाली भौजी से नहीं जाना है। एक तऽ झाड़ा फिराबे ला लऽ जा रहल छी आ से हमरा साथे एना एना बजै है। चलू ना यौ, इधर चलू, नीचा चलू, चलू। नीचा? हाँ, नीचा चलू। इसी खेत में फिरेंगे हम झाड़ा? हाँ, इसी खेत में झाड़ा फिरिए, कोई सार का बेटा नहीं बजेगा क्योंकि हमारा है ये सारा, देख रहे हैं ना? ओ हाँ, गाड़ दबा के बैठ जाइएगा। आप ही का खेती है? हाँ, हमारा है। तो कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। हाँ, जाइए। ठीक है, तो हम गाँव में फिरते हैं झाड़ा। ये ले जाइए, पानी ले जाइए, एक्सक्यूज मी, पानी ले जाइए। अरे पानी लेके आप खड़ा रहिएगा, हम झाड़ा फिरेंगे बैस के। यो पाहुन बता तता भ गेलिन कि सनक गेली हन, दिमाग खराब है हैं? झाड़ा फिराबे यानी कि गैरो धुआ दू? देखिए। गैरो धुआ दू यो? देखिए हैं? आपको क्या कहा है घरबारी? घरबारी क्या कहा है? घरबारी कहले- झाड़ा फिरा क्या है पाहुन को? हाँ तो आँय? झाड़ा फिरू अहाँ। हाँ, हम उ आबै छी ताले लिअ। ठीक। जाओ। ठीक है, तब तक आप बैठे रहिए यहीं पर। ओ, ठीक है, बैठल यहाँ से रहै कहीं छी। जाना नहीं है। हाँ, जाओ ना। सार बैठल रहै छी बड़ा होशियार बाप के नौकर समझै छा है ये हाँ देखो ना गेहूं सब केना लहलहाइ छै ये हरियर कंचन हो गेलै सीधे तऽ अपनो गहूम एनाहिते हहाइ छै आ लहलहाइ छै कहियो आबै छियै है देखैयो ले अहाँ तऽ देखबे करै छियै कि माल जाल के करब फेर घर अंगना के करब फेर खाना पीना बनाबऽ हमरा छुट्टी होइ छै आँय केना आइए देखियौ ने कते गोट सब छलै आ से नोचि लेलकै हन तऽ ये देखो ने साग तोड़नी सबके काम होतै दोसर के तोड़तै बेट खौकी सब अपना खेत में नहीं उपजतै साग खतै आ दोसरे के खेत में देखियौ, अथी घारि का घिर पूरा- देलकै हन। से देखियौ तऽ पानी पटल छलै अभी खाद उद मारने छलै से अथी कऽ लेलक हन। आँय? अच्छा पूरा गेहूं के लसौना लसौना बाप कऽ रे देने बाप। है से एते देख- घनगर छलै आ से नहि रहऽ देलक हन आ यहाँ के कहली सरसों काते काते कम देवरा देखो केना सोटिया गेलै सब सरसों सब आँय? की करबै तऽ सब खेत में नहाइते केने छियै सबमे देने छियै एक तरफ से आ जा दियौ भैंसी के उखाड़ के खिया देबै आओर की करबै हाँ सब ये ये इन्हें हम लोग बात कहै छी है ये देखियौ ने ये के खेती में झाड़ा फिर ये सारा बाहर नहीं तने अते झाड़ा फिर नहीं छौ गाँव में खेत में रे ए देखा देखा भाग में अथी कतो रे भाग में देख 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 अहाँ के छियै अहाँ के हमरे के सुझलक का रतौनी भेल छै में गेहूं बाग भेल है आँ हम बाप रे लेमहान छी बाप। का गांव के लेमहान गाँव के लेमहान तऽ हम कथी कहलियै चोली में धक्का जरिए केकरो आँ? बाप का दुआर है से देखा तहरा गेहूं में केना घिना दियो ई बजर खस हे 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 नहीं मारू हमरा नहीं मारू छोड़बै नहीं नहीं मारू हे अगला हम बाल गाँव- के मारबै पहिले गांव के हम दामाद होबै का हमरा छोड़ दिया ना बेरा सुन लाओ हे, हे, बान्हले छोड़बै नहीं बान्ह पी लग बान्ह बुझो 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 बान्ह पी लग बान्हबै नहीं तऽ छोड़बै केना ना ये ये हमरा नहीं ना बान्हू ये कथी नहीं बान्हू नहीं बान्हू बाप रे बा इहे है घर के घिना दे सब खेती में एते गाछी गेहूं के महीना वृक्षी में है। होइ छै, गेहूं काटले हे, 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 हे। खाली हो गेलै नजर अबैया हमरा हमरा बेइज्जती भऽ जायत कम गांव के कुटुम्ब बेचतिया तऽ ठीक रहत बेइज्जती होतै तऽ नीक होतै तब मोन बाप अथी रे दे होत तो या। पूरा गेहूं में बेट खाओ की के बेटी सब आके होय गुमी के घिना दैया आ ई कर फुटवा देखा त बियाह करै छै त हो गेल त अपने व्यवस्था नहीं रखै छै लोग हे, राइते हमरा बियाह लैट्रिन भेलै। बाथरूम नहीं बना हो है राति हो किछो हो देखियौ, पानि देबौ हमरा संगे जे साला साहब एलै ने गाँव घर के साला होतै उ कहलकै हमरे खेती बैठ जाउ यहाँ ई खेती केकरा बाप के खेती है कौन बाजार खसुआ कर फुटा कहलक हा? हमर खेती ककरो बाप के लगवाय जे कह देते रहे तो बढ़िया से सरका देबै कोन कोन फुटा अबैया बोले खेत हमर। देखै छियै हमर खेत आ कोई कोई दोसर के छै तकर तऽ पानि देबै हम हे, छोड़ि दे। सामने में बाजत छोड़ि दिया सीधा गाय गाँव फाड़ि घर के देबै लोग देखतै की कहतै हमरा कर फुटवा के जा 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 ला छतरपुर हे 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 ये भौजी कथी ला पाहुन के मारै छियै यहाँ सब तऽ मारबै ना की करिया आरती देखैया अहाँ के लेल लबर लबर बीच में बोले ला पेन पहिले पेन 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 हम खेत में के झाड़ा फिरै पानि तो नहि पेरले झाड़ा पेरे देलक हां आय हो भैया त की भ गेलै कर कुटुम कनी झाड़े फिर देलका गहूम खेत में त की भ गेलै हो आय, नहीं लगाओ तोहर नहीं लगाओ सोनी अहाँ में के गेली सोनी बीच में बजा बोला बिला जे गेली बीच में बोला ले आवा फैसला कर दिया पंचायती बन हे, बन लिया बेचारा के एते बेइज्जती नहीं अरे अगर खोल के दियो ना। टका से पूरा खेत के मुआवजा लेबै छोटिया जब तोरा तोरा खेत में जब पैसा ला झाड़ा फिर के तू की करबै बुझियौ एने के साग खाइ छी सरे लगबै हमरा पाहुन छथुन पाहुन छथुन वाह काल हुआ है पाहुन के बैठे अरे घर गांव के लम्हान भेलखिन त हम नहीं बुझै छी नमान तमान खोल दाख ना खोल दाख ना गेल काट नहीं छोड़बै जाओ निकल जाओ बोले लगा ये बीच हमरा में लगा फैसला करै बेटा दाही के बेटा बेटी सब हमरा सब एना सब नहि पूरा खसिया उखाड़ के ले गेल हां तो हाय देते ककरो बाप के आ ये ककरो पाहुन के एना बांध देबै पाहुन हाय, अहाँ के घर के कोई पाहुन रहत तो ले जब ना अपने घर में बैठा के हो गबै त अहाँ के कोई मना कैलिया हां ये बेसी लबर लबर नहीं बाजू हमरा ना हम तऽ जाइ छियै पढ़ै ले हां त जाउ ना पढ़ै ले जाइ छियै जा, जा, दरभंगा कहै के छौ, जा। दरभंगा वाली भौजी हां के त कहि दी को जाइ छियै दरभंगा पढ़ै वाली ले के कहै छै बॉम्बे वाली के कहियो हमरा ओकरा नहि कोई लेना ओकरा देना नहीं नंदोसी के एना कऽ के बान्हबै छै। नहीं त एक तकर बाद पता अरे जाउ ना जाइ छियै कहै कह दियौ घरवाली के जा, हम भैया पंचतिया भऽ कहली दाय कते धूमधाम से आ कते कर्जा बियान उठा कऽ जे छै हमसभ अहाँके शादी केली हन ताहि चलते कहै छी कि दुन बेटी दुनू कुलके मान रखै छै नीक जकाँ रसब बसब जे कहियो हमरा सबके शिकायतके मौका नहि मिले हो गे दाइ ठीके कहै हो हम ठीक आइ ढंग से रही है। तू और जहिना जहिना कहलही तहिना तहिना हम रहबै। कहियो शिकायत नहि होय देबै सास अपन के सासुर से। सेवा करब, अपन पति के टाइम पर खाना पीना बना के देब। ठीक छै। बड़ा कठिन से ससुरार बसे बसे ही ये दरभंगा वाली भौजी, ये ये अहाँ सब आता हे माई में लागल रहू। हाँ, ओ त पहुनमा के हवे बांध के मारे जे जाहे का। बांध के? हाँ। हाय, के यौ? ई कोन बात? अरे के झूना लाल आओ, झूना लाल के कनिया। यौ गई में हमर पाहुन त मंगरुआ साथे गेल छले मैदान तरफ। मैदान तरफ ककरा साथे भेजने छलिए? मंगरुआ जे छै। ओइ लबरा लुच्चा के साथे भेजे छियै। केकरा ने केकरा दुनू के गहूम में बैसा देलकै आ झूना लाल कहलकै हमरा गहूम में झाड़ा फिरे छै, तो बांध के आ मारे है कन। दुनू प्राणी। हम बच्चे को के लिए लेकिन नहीं नहीं जाती नहीं, घर में सबटा सामान जहिना तहिना पड़ल। जल्दी चल, जल्दी तू घरे में रह। चलू भौजी जल्दी, चल चल। हम कहबो केलहुँ लेकिन नहीं हमरा। छोड़ दिया हमरा। कथी छोड़ पूरा दू? गांव घिना गेलै, बुझलियै? घिना जेतै तब ने बुझतै। आइ कि धी दमा धोका खेते खेते जे हो गे जाइ छै सब पता चलतै। आइ एहि बेगर पर पंचायती बैठल हम छोड़बै। आइ देखै छी पर के कुटुम्ब अबै सब आबि जेतै मधुबनी तऽ वाली हमर आ दरभंगा बेइज्जती भऽ जायत। वाली कथी भैया, करै छै? बढ़िया हेतौ तोरा बेइज्जती हेतौ। आइए, आइए। देखियौ, आइए, आइए, इएह दुनू प्राणी, इएह दुनू प्राणी। अहाँ सबके कनियो लाज शरम होइया कि गांव के धी जमा के जे छै अहाँ सब एहि तरीका से छिच्छा बिछा केने छै? कहू तऽ हमर पाहुन पैंट तैंट खोलना है छथिन किया हमरा आइ दादा कहै छै बड़ चतुरी बोलैया। गहूम में है जे नहि। घी दमा दे तऽ लैट्रिन बाथरूम कैला नहि बना लेलियै जे ताहिमे जायत दोसरा के खेती में हो गेला भेजबै। तऽ केकरा में ने के चलि जाइ छै? हम सब नहि केकरो खेती में कम जाइ से कम छी। कुछ तऽ शरम करती। नहि शरम ओ विचार बेचारा करै आइ छी। काल्हि ओ एतऽ के थोड़े जानै छै कि कतऽ की छै। हमरा उ सारा खोल दे मगरुआ सकै छी। खोल दे, मगरुआ कथी फंसा खोल देलक। दियौ? कथी खोल दियौ ना? कथी खोल देतै? छोड़ दिया ना। उ सरबा मगरुआ हमरा फंसा देलक, कहलकै कि हमरे खेतिया बैस जाइए इसी में। हाँ हाँ, ओकर देखियौ, बाप के हमर छै। पाहुन के नहि मालूम छलै तें ने ओ बेचारा चलि एलै, नहि तऽ हम सब आबै छी। आ टोला पर के मौगी मर्दवा सब अबैया हमरे खेत में झाड़ा फिरला, ओकरा गाड़ में टाकी धरा दू, कोर फुटा दू। अगर एक दिन बैठ गेल तऽ कथी भऽ गेल? खेत अहाँके घटि गेल, हमर यौ, घरवला केना यौ बाँटल? पाहुन, यौ। जा जा देखी आ तऽ सब आदमी मौगी में हारे यौ पाहुन, आउ जे छै जे- बैठुआ नहि केलिए हन। छुआ साइड में जाके करू ना। बुझियौ आइ कता कऽ छी। लेकिन भौजी अहाँ सबके गलती या। बाप रे बाप। एहिमे अहाँ सबके गलती या। सही कहलिए बौआ, गलती तऽ हमरे सबके छै। कहै छै आ घर ये चल- एते धूमधाम से जे ननद के बियाह कयल भेल, आँय, से तऽ 50 सही बात 25 हजार में कहै एगो लैट्रिन बाथरूम नहि बनवा यौ, भेल। की कहै छै, हम अपना ससुर के क्या दिन कहलियै जे बाबूजी कम से कम अपना घर में एकटा जे छै लैट्रिन बन बाथरूम बनवा लेथिन जे कतौ नहि जायब। नीक ओढ़ावा पेढ़ावा पेढ़ै छी, आँय, एते तऽ गहना मास- जेवर पेढ़ै छी, नीक निकुत खाय में होइया आ एगो बात कहि के रहलियै। शौचालय नहि बनायल होइया। तें चलते कहै छै घर केहनो रही लेकिन शौचालय बनबाक चाही। गलती तऽ हमरे आइ समझ देखियौ तऽ कर कुटुम्ब के ई बेखौकी के बेटा भुटवा में बहुते मारा है हमको। सीधे बेटा दांते काट ले आड़ में तब पता चले। प्यार कर लीजिए हमको। क्या बुझे छोड़ दिए सब शरमो बुझे। नहि होइया केहन बात जे बाजै भऽ छी। गेलै से भऽ गेलै, कथी हमरा लागतै? कथी के शरम है? अते कहू गारि देलकै। हाँ आँय, उनके मान लिअ खेतों गलती में हमरा सबके छलै तब केला तऽ पैसा। कनी कनी गलती के कारण अहाँ हमरा आप कहि देलियै आइ दिन से जे हम ककरो देखबै तऽ घिनमा घिन कऽ देबै ने से बेगर पंचायती बैठे ले हम नहि छोड़े वाला आब छियै। एहन मौका नहि मिलत, कियाकि हम जाइ छियै ससुर के लड़ि कऽ जे छै घर में शौचालय बनबेबै। हाँ, ई दोबारा भेल जे छै एगो एबे बात। नहि करब। एगो ई भेल बात। ये चलो। कहै छै चलू यौ चल, पाहुन, पाहुन चलू चलू। बाप रे बाप, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै की दिन देखे पड़लै पाहुन के। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार हर घर में एगो ने एगो शौचालय रहबाक चाही ताकि घर के इज्जत घरे तक रहे। आँय, आइ देखलियै नया पाहुन के साथ कते बड़का बेइज्जती के सामना करे पड़ली। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपनो सब एगो ने एगो शौचालय घर में बना लिअ ताकि घर के इज्जत घरे में रहत, एते नहि बेइज्जती के सामना करे पड़त।